पनिया के जहाज से, पनिया के जहाज से पलटनिया भरी लई ह पिया, पलटनिया भरी लई ह पिया हो, लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया टीका बा बंगाल के, लेने अइहा हो पिया नाथिया बंगाल के। पनिया के जहाज से, पनिया के जहाज से पलटनिया भरी लइहा पिया हो, पलटनिया भरी लइहा पिया हो, लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल के, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल के। सबटा बर्तन बासन माजि लै छियै, माजिके तकर बाद खाना चढ़ा लेबै, भानस बनाके तकर बाद जेबै बाजार मार्केट कनि घूमे फिरे लए। ये मंगला के कनिया, मंगला के कनिया, ये मंगला के कनिया, जा बजते नहि छै कुछो। ये कनिया कैला ने बजै छियै? ये कनिया गमे के छियै गै? हाँ घुमे गए हम आयल छलियै की जे कनि बाल्टीन दतै पानि भरै लए, आ ई केहन लागै है गै? गमे ई तऽ मंगला बौआ छै। आ यौ अहाँ किया ई बर्तन बासन धोइ छियै यौ? तऽ की करू अहें बताउ ने, की करू? हम नहि धोबै तऽ अहाँ धो देबै? हमर काम धंधा अहाँ कऽ देबै? तऽ किया कनिया के कैला उठा कऽ अनने छियै? हम अहाँके कऽ देब। कनिया तऽ कऽ देब, किया ने कऽ देब? कनिया नाम के लिए खाली। भौजी बैसू तऽ बतबै छी अपन दुख धनिया खरे खरे। कते देर तक हम कहैत रहब खिस्सा? कहू, हम बैसै छी। आ यौ की एते कहू? भारी के जुलूम से कहू तऽ हमरा तऽ आश्चर्य लागि गेल अहाँके देखे के, ई वेशभूषा सब, ये भगवान। मत पूछू, मौगिया जे हमर बहू है से हमरा सबटा मौगिया बना देने है। एक तऽ बाप बोह पोता के नीक नहि होतै, दहेज लऽ के बोह पोता मरि गेलै, हमरा ई जंजाल में फंसा देलक। देखै छियै, बर्तन में जाबे है, कपड़ा धोआबे है, खाना बनबाबे है, देह हाथ जतबाबे है, मालिश 70 के तेर गत्तर तक मालिश करै छियै, बुझली? एते कष्ट अहाँ सहै छियै नहि यौ? तऽ की करियै, के कऽ देतै? अरे तो कनिया जे पलंग पर दहेज एकरे देने छै कि आरो दुनिया में ककरो? हमरा सबके नहि दहेज देने है यौ, अहाँ नहि देखने छियै? से कहू तऽ पहिले। तऽ अहाँ सबके कनि मनि ने देन होत। आब मेन बात है कि लड़की पढ़लो न है हमर बहू। तऽ पढ़ल छै एकर मतलब की? तऽ पढ़ै छै तऽ घर वाला से थारी बर्तन धोआबै छै? बी ए पास के नहीं मौगी, आ हम छियै मूर्ख चौपाट, तऽ ताहि दुआरे ई कुकरम हम भोगि रहल छी। तऽ पहिले नहि देखलियै जे केहन कनिया छै या नहि छै? से पहिलेयो अहाँ देखतियै ने। देख सुनि कऽ लोक करै छै। एहि लए लोक कहै छै जे लोक समझ बुझि कऽ बियाह करै छै। बियाह 10 बेर होइ छै कि बियाह लोकके एके बेर होइ छै? से कहू, कहू तऽ कोन स्थितिमे अहाँ जियै छी? नहि आ मौगीवला पूरा सिंगार पेटार, ई कते नीकसँ रहै छलै, कते नीक छलै, आ ई केहन, हम तऽ चिन्हबो नहि केलियै, हे भगवान। की करू, केकरा कहू? एहि दुआरे हम कतहु निकलै नहि छी बाजार हाटमे, घरके काम धंधा करै छी आ घरेमे रहै छी। आइ हम कए दिनसँ खोजै छलियै जे मंगला बाबा कतऽ गेलखिन। तऽ आइ हमर राजमिस्त्री छै तऽ कहलियै एगो टूटल फूटल बाल्टीन हमर छै, नीके बाल्टीन सब सबटा देने, तऽ कहलियै जाइ छी एगो बाल्टीन उठा कऽ हुनका देखने छियै लऽ अनै छी। आ देखियौ तऽ मत पूछू, तेहन स्थिति हमर कऽ देने। आब ओहे सब बताउ ने, हम की करू? आँय, की कहू हम? हमरा तऽ किछु नहि फुराइया। कनमोगिया के समझेतियै से नहि, बुझेतियै से नहि। हाँ, हम सब समझेबै बुझेबै, बुझलियै? सोर पारू ने, कतऽ है कनिया? सोर पारियै। अग्ने में हल्ला करियो, नहीं एते। ये कनिया छियै? हो तो सुतल, नहीं तो टीवी देखे तो घर में ओना। ये सुना। कनिया, हम बजे नहि आबै छी कनिया के। जाउ ने, बजे घर ने आबै। वाला के ई अहाँ कराबै छी से अहाँके नीक लगैया? से पहिले कहू ने, अहूँके नीक लगैया करे तैं करै छी? एहन लीला नहि कतहु देखने छलियै। से पहिले कहू जे मर्दाना आबै बर्तन है धोतै। आबै है, बैसू ने, आबै है। देखै छै धोछिया आबै है, मंगडाही आबै है। घर वाला बर्तन धोतै आ घर वाली पलंग पर सुतल रहतै। बैसू ने, आबै है। यहाँ भुला दूंगी अपना से के लिए। कतऽ रहि गेली गे? ए अभी ना गए। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है। साल में दूगो बच्चा जन्माना है, तोरा से घर जाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तोरा से घर जाना है। कतऽ रह गेलै जे बर्तन मजैत मजैत हमरा हाथ खिया गेल। सब बर्तन धोइए दै छियै की? हँ, धोइए दै छियै सबसे बढ़िया। एहन करम किए केलिए ये अहाँ भूलि गेलिए। एहन करम किए केलिए ये अहाँ भूलि गेलिए। आ गर्दनमे फसरी लगेलिए ये अहाँ झूलि गेलिए। आ गर्दनमे फसरी लगेलिए ये अहाँ झूलि गेलिए। आ एहन करम किए केलिए ये अहाँ भूलि गेलिए। एहन करम किए केलिए ये अहाँ भूलि गेलिए। हम एक हट्ठा कनिया पट्ठा मोट मलंग बड़ बड़ी, बाप रे टूटतई हड्डी, बाप रे टूटतई हड्डी। खाना ने बनेबै, बर्तन ने मजबै, तोड़ि देतै हमर हड्डी, बाप रे टूटतै। आ मंगला बौआ। हाँ। बड़ खुशी से गीत गबै छी, बुझलियै ना? हे कनिया, आभार सुनू त। क्यों ना हल्ला आबते होता, देखियो ना आबते माता। ये कनिया कतऽ गेल? ये की? भौजी। की? आबते माता देखबै जे ऑर्डर पर ऑर्डर कते चलायत जे। अच्छा। तेहन है। ये बसाठा वाली कनिया, एम्हर आउ। कथी ला हल्ला करै छलखिन? हल्ला। अहाँके एखन तक बर्तन नहि भेल धोअल? धोए तऽ छियै। हेलो, चुपू अहाँ। आ अहाँके लाज शरम नहि होइया? घर वाला से बर्तन धोआबै छियै, घर वाला से खाना बनाबै छियै, घर वाला के कहै छियै तू ना नुआ खींच, साड़ी खींच। अहाँके शरम विचार होइया कि नहि होइया? करत अहाँ कथी ला छियै तब घर में? आहाहाहा, अहाँ आब आब हमरा घर में हुकुम चलायब आँय? तब जे हमरा हमरा की कहबै? करैके या नहि करैके या से आँय? एहि घर में जे हमर बाप दऽ गेलै हन एते पढ़ा लिखा कऽ, एते सब कुछ लऽ दऽ कऽ, हम आइ तक एगो ऐंठो काठ धोलहुँ हन? नैहर में जाता धोअब आँय? आ ओहो में मौगी मोरा पर देखियौ तऽ, ई हमर साड़ी साया ब्लाउज पेन पेन कऽ केना देखियौ। देखियौ। पहनिए किया ने? अहें बतियो, किया ने पहनिए? हमरा जे मोगिया बना देने तऽ ई सब पहने पर मजबूर ना कऽ देने है। तऽ अहाँ ओकरा कहै छियै मोगियाही वाले काज करै लए, तऽ ओ अपन पेन ओढ़ि लेने है सबटा, तऽ अहीं ओकर वाला पहिन लिअ। अहाँ नहि बुझबै हमरा घर के बात दीदी, बुझलियै? ताहि दुआरे अहाँके कहै छी चुपे रहू। देखियौ, हमरा घर एना में नहि नहि आयल। सुनू, पहिले टोला पड़ोसा के लोक जे सुनत अहाँके तऽ सब आदमी अहाँके गलती कहत। आब अहाँके की होइया अंदर में से नहि कऽ जेतै देखै लए, लेकिन ई जे सामने में कऽ रहल है से ई सब देखैया जे अहाँके अहाँ थारी बर्तन खाना पीना बना कऽ ओकरा देखिए खाइ लए, तऽ अहीं सब चीज ओकरा से बनवाबै छी। अहाँके नीक बात भेल? आ पढ़ लिख लेलियै तऽ ये सबके भौजी, पढ़- हमरा सबके नहि मूर्ख उ छै बात सब। नहीं है। बात ई है ना कि एकर बाप दहेज देलकै ना, तें दुआरे तऽ गुमान करे, घमंड करे है। है, किया ना आ नहीं जे करब? दहेज देने रहते तऽ टीक पकड़ के ओकरा ठीक कऽ दितियै हम, झोटा पकड़ के उखाड़ लेतियै। किया न एकटा तऽ झोटा रहे ही नहीं दितियै आँय? सौ तीन ये के। दीदी, जखन हिनकर बाप गेलन बियाह करे ले, तखन कहलकै लड़की केनिये दब छै रंग में, गनगना के लबे एकदम से गड्डी के गड्डी। 5 लाख रुपया कोनो ओनाही नहि देने छलै ओहि समय में हमर बाप जे हम बर्तन धोइ ले जेबै। अरे तऽ 5 लाख रुपैआ देलकै तऽ देखै छियै 10-10 लाख एहि मोहल्ला में लोक के रुपैआ देलकै हन, तऽ कहाँ ककरो से कोइ बर्तन धोइ छै, कोइ खाना बनबै छै, कहाँ ककरो से नुआ खींचै छै, अंगना घर बाहरै छै, कहाँ ककरो से करै छै। ज्यादा नहि बोलथिन दीदी, बुझलखिन कि नहि? तऽ हमरा से बुरा कोइ नहि मिलतै। एहन कोन बुरा हेतै? अहाँ लोक के गाड़ पड़बै अपना ले, लेकिन जब उचित विहित करबै ना तऽ लोक कहत। किया किया कहबै कि नहि कहबै? हमर कहबै। घर बात छी, किया हमर नहि? घर उचित बात अपना बापो के लोग कहै है। देखो तऽ हमर अपन घर वाला वाला सब चीज ओकरा पिन्है लए कहै छै। करछुला के हुरेठ देबो, बुझली कि नहि? नहि तऽ देखै अपन काम छियै? कर आ काम पर ध्यान दे। देखै छियै अहाँके आँय? सामने में की घरमे कहै, झाड़ू करछुला तोहर के बाप हुरेठ देबो। लगेतौ? अहीं के एगो पोछा जबरदस्ती मारै लए है, तऽ हँ। घर चाहिए ओनाही। जकरा जबरदस्ती जहन करछुला के हुराठि देतै से पहिले कहू ना। भौजी। तोरा मोहल्ला में लोक नहि छै यौ? भौजी, है चुप लक्षण रहू। हमरा की कहलत कोइ? कैला यहाँ गाड़ी दै छियै? चुपचाप रहू, एते भाई भाई नहि करू। आब की करबै, जब हमर एहन किस्मत में चले तऽ हमरा करम तऽ कुटही पड़तै। ओ बोह पोता बाप जे मारलै टी बिदर के ओ बोह पोता के नीक नहीं होतै स्वर्ग में होतै चाहे नर्क में ओकरा जगह नहीं मिलतै कतौ नहीं जगह मिलतै छुछुआले घुरतै बोह पोता ए, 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 रुपैया लऽ के मरि गेलै चलि गेलै हमरा गर्दन में ई अथी के साटि देलक गर्दन में ढोल के हमरा धऽ स्टाइल देलक। ठीके कहै छै एगो बाप लोकके नीक कऽ कऽ जाइ छै अहाँके बाप एगो अन्ने कऽ कऽ एतऽ देखै छियै करकिया है करकिया बुझलियै? कर लुठबी है ऊपर से देखियौ ऑर्डर पर सुंदर रहती तऽ एगो बात रे, चलबो रे, करती रे मगटकना बेसी बाजबी न त मुंह फुला दू मार चटकन से से छा से सुंदर रहै तब तऽ अहाँके कहै जे जल्दी तू अथी जल्दी तर में बर्तन पैर धो के कऽ, जा, हमरा चाय पैरो बना के कऽ जाइत दे। छियै हैं तऽ पैरो के जोतै छियै से पहिले कहू सब ने। जतबबै है तेल लगबबै है तरबा में जे जे कहै से से हमरा करे पड़े है देखो तऽ भगवानक घर में एकरा वास हेतै कखनो जे से से ई तेल लगबाबै है भगवान एकरा नीक लोक के करतै बहुत सबके देखै हैं? छी जे दो अपन अपन सिंह के तरवा में तेल लगबै है आरती उतारे है आ कोई जैसा भी है मेरा पति देवता है भला है बुरा है कहै छै जो ही है वही है पति मेरा देवता है आ हमरा कहियो बहू के दर्जा नहीं देलक आ से के दर्जा से बहू में की होई है आपस में मेल तालमेल सेहो सब नहि आइ तक हमरा से भेल आ नहि सटे दै है देह में मौगी हट घड़ी हमरा देह से हटेने रही है शरीर से केकरा कहू दिल के बात केकरा कहबै के पतिएतै जकरा कहबै सेहो लतिएतै आयो मंगला बौआ ई सब सुनि कऽ तऽ हमरा बड़ आश्चर्य लगैया हम अहाँके की कहि सकै छी से पहिले कहू आँय मौके कहलियै तऽ कहलियै हन ठोर लोर चमका कऽ ओतऽसँ चलि गेलै हन हम की कहू आँय जहन अहाँके 2 साल बियाहके भऽ गेल आ कहै छियै देहमे तक नहि हमरा भीड़ो देलक है तऽ मौगी कहाँ रखने छी किएक इएह पाइ वाली छै कि आओर कोइ दुनियामे पाइ देने है से पहिले एकरा भगा दिअ सनी आ दोसर बियाह कऽ लिअ बुझलियै छोड़बो करतै तब ने कहै छै सब दिन के छोड़ियो देता छोड़बो नहि करे कहै नहि छोड़बो नहि जिए देबो नहि मरे देबो बीच बीच में पानी पिया पिया के रखबो से कहे तऽ अहाँ एकरा तलाक दऽ दिअ आ जब बुझलियै? छोड़े के नाम लै छै तऽ थाना पुलिस उतारि दै है से तऽ थाना पुलिस उतारि दे तऽ कहियो ने जाउ थाना पुलिस लग नहि अहाँके मुँह यऽ ओतऽ किया ने कहै छी की कहू एक बेर पंचायतो बैठलियै बुझलियै सरपंच बाबू सबके बैठलियै लेकिन मौगी तकरो मोजर नहि दै है सरपंच के कहलकै रे बोह पोता बजबा तऽ खसारि देबो देखियौ जे तऽ। सरपंच बाबू वहाँ से सब पंचायत में से उठ के चलि गेलै मुखियो सरपंच के मौगी गारि पढ़ै छै सबके गारि दे जियाबै समझाबै बुझाबै तकरा गारि दे हाय करके रे खानदान के रावण खानदान के रावण खानदान के यौ एहि लए लोक कहै छै सोच विचार कऽ यौ अहाँ बर्तन धो हम पानि चला दै छी कन चला दिया अहाँके दुख देख कऽ तऽ हमरा बड़ कष्ट होइए लेकिन हमरा की कहै छी हमरासँ की काल्हि पार लगतै अहीं पहिले कहू हम कोन कष्ट अहाँके हरि सकै छी लाउ हम पानि चला दै छी हरबै कथी एहन मौगी इएह छै बुझाइया एहन मर्दावा से बर्तन धोबै छै पैरो जतबाबै छै दादा नरकोमे नहि बात स्वर्गमे ककरो। चल जाओ बाहर ई सब छोड़ कऽ बुझलियै आब देखै छियै देखै छियै भागे जेबै बुझलियै हँ बाहर चल जाओ अपने काम कुमार तऽ सब बाबा खेतै ने भूखले तऽ नहि रहतै खेतै तऽ कहबै कि जाइ छियै कतौ आ कोनो बहाने निकलि जेबै अयबे नहि करबै छोड़ि देबै सब किछु नहि आब हमरा से दोसर बियाह करू निकलि जेतै एकर गर्मी के पूछतै ओहि हम बिसुन्दरी छी अपने आप तऽ ठीक है अहाँके बुझलियै? बहुते छोड़ी सब पूछब ओ कहै हम अपने आप के बिसुन्दरी छी हैं बड़ नीक है का रुपया ना पाइ देलकै तऽ अहाँ सब पाइके लोभ पर चलि गेली 5 लाख रुपया मे बिक गेली हम गेलियै हम तऽ देखनो नहि छलै करकिया के पहिले जमाना के बात नहि बुझै छियै बाप माय जे कऽ दै छलै से कऽ लै छलै आब ने जमानामे लोक देखै है सामने सामने पसन्द करे तब बियाह करे आ पहिले जमानामे जेना मोन है तेना कऽ दै छलै जेकरा मन तेकरा से ओकरा रखे पड़ै छलै तऽ आबे ने नीक होइ छै तऽ कहू ने जे अपना मोनसँ बियाह करै छै तऽ नीक रहै छै पसन्द कऽ कऽ एहन कनिया हमरा चाही बाबूजी लिअ लिअ जल्दी जल्दी लिअ हमरो अङ्गनामे भैया अहाँके बजथिन हमरा बाबूजी की सुनू ने की कहू ने अहाँके हमरे क्रिया है ई सब जे देखलियै ने हमरा साथ हँ तऽ केकरो नहि कहबै यौ बौआ कहबै नहि ककरो लेकिन मुँह ककरो कोइ रोकि देतै से पहिले अहीं कहू आइ हम देखली हन काल्हि ओ देखत परसू ओ देखत तऽ हम अहाँके नहि कहब लेकिन सब नहि कहतै तऽ पूरा ई तऽ दुनियामे जाकऽ चौक चौराहा पर लोक बाजत जे मंगलाके एना गाँवमे करे है मंगलाके गाँवमे घर वाली, बदनामी मंगला एना भऽ जेतै करे ने अहाँ नहि बुझै छियै ई सब बात अपना मोनेमे राखब जे मंगला जहिया घर होतै एना- तहिया बुझल जेतै ले तऽ गाँव ठीक छै। घरके लोक सब देखतै तऽ की कहतै कि मंगला मोगिया भऽ गेल एकर बहु एना एना करबै है शासन चलाबै है ई बात अहाँ अपना ठीके मोनेमे कहै राखब छियै। की? हँ ठीक छै मोनेमे राखब बुझलियै लेकिन हम नहि बाजब दुनिया संसारमे एहन एहन बहुत लोक छै हम जाइ छी आब बुझलियै ठीक- ठीक है। भैया अहाँके हमरा दुनियाके बाजत ठीक है राज जाउ मिस्त्री। हमहूँ जाइ छी अपन काज करे तऽ मारत चारि चोर के मारि हमर बहु